एनडीए कार्यकर्ता बहुत आदमी अहाँके निर्दलीय उम्मीदवारी के घोषणा केलखिन, जाहिमे 2-3 आदमी करवा लेलखिन, तऽ कतौ ने कतौ वोट कटिंग के बात सेहो आबि जेतै, तऽ एतऽ फेर केना अहाँ मैनेज करबै? नहीं पड़ना है कोई चक्कर में, कोई नहीं है टक्कर में। और बहुत आदमी कहै छथिन जे कमल फूल के चिन्है छियै, सिलेंडर के कतौ ने कतौ सस्पेंस बनल छै, तऽ हुनका अहाँ कोन तरह से मोटिवेट करबनि और केना चाहबनि जे कमल के बदला लोक सिलेंडरो के जाने? एक बात अहाँ के कहि दै छी कि भारतीय जनता पार्टी के जे संगठन ये, हमसब 5 साल संगठन में लागल रहे। हमरा सबके पास बूथ अध्यक्ष से लऽ कऽ पंचायत अध्यक्ष और हर बूथ पर बूथ कमेटी। मुद्दा छै, तऽ ई विकास के मुद्दा पर अहाँ की कहबै? अहाँके विकास की के विचार पहले ही छै? हम कहलियै अपना भाषण में जी कह देलथिन है जे, तऽ निश्चित रूप से और भी विकास होती। आ जतेक समस्या, समस्या हम सब सब जनै छियै, समस्या के निदान केला नहि भेलै ओहो जनै छियै। बहुत सारा मैटर स्टेट मैटर होइ छै। सर, मधुबनी विधानसभा अंतर्गत आइ अहाँ सबके ई भव्य कार्यक्रम भेलै, की कहऽ चाहबै ई कार्यक्रम के लिए? अहाँ सब देखबे के लिए कार्यक्रम। हम सबके राष्ट्रीय जनतांत्रिक गठबंधन के उम्मीदवार श्री माधव आनंद जी आइ अपन नामांकन दाखिल केलनि। और हमरा सबके संयुक्त एनडीए के उम्मीदवार, हम सब एनडीए परिवार छी, विभिन्न छाप छै एनडीए। तऽ मधुबनी में गैस सिलेंडर छाप भेटल हमरा सबके, उपेंद्र कुशवाहा जी के पार्टी राष्ट्रीय लोक मोर्चा पार्टी के सीट भेटलै। तऽ एहिमे संपूर्ण एनडीए परिवार के कैंडिडेट छथिन आ हम सब मिलकर, सब कार्यकर्ता मिलकर, समर्थक मिलकर और वोटर मिलकर भारी मत से इनका देखबै। अहाँ 11 तारीख के जे मतदान है ओहिमे अहाँ देखबै रिजल्ट आयत तऽ चौंकाने वाला अहाँके रिजल्ट आयत, भारी मतों से जीतत। सर, बहुत आदमी कहै छथिन जे कमल फूल के चिन्है छियै, सिलेंडर के कतौ ने कतौ सस्पेंस बनल छै, तऽ हुनका अहाँ कोन तरह से मोटिवेट करबनि और केना चाहबनि जे कमल के बदला लोक सिलेंडरो के जाने? एक बात अहाँ के कहि दै छी कि भारतीय जनता पार्टी के जे संगठन ये, हमसब 5 साल संगठन में लागल रहे। हमरा सबके पास बूथ अध्यक्ष से लऽ कऽ पंचायत अध्यक्ष और हर बूथ पर बूथ कमेटी और पन्ना प्रमुख तक हमरा सबके पास कार्यकर्ता है। वो सब मिलकर अपन अपन घर घर जाकर सबके समझा देथिन आ लोग समझ रहली है कि गैस सिलेंडर छाप ई नरेंद्र मोदी जी के छाप छै, नीतीश कुमार जी के छाप छै, चिराग पासवान जी के छाप छै, उपेंद्र कुशवाहा जी के छाप छै, मांझी जी के छाप छै। ई सब हम सब बिल्कुल हमरा विश्वास है कि एक एक जनता, आप जनता की कहबै, अब तो मोबाइल के युग है, इलेक्ट्रॉनिक के युग है, टीवी के युग है, सबके हाथ में मोबाइल है और अब जब सब जनता समझ गेल होते कि मधुबनी में कोन छाप है। सर, एकटा प्रश्न आखिरी अहाँ से अछि और बहुत पैघ चुनौतीपूर्ण प्रश्न छै जे अहाँके लोकसभा इलेक्शन अखन तुरंत भेल छलैए। लोकसभा इलेक्शन में ओतेक चुनौती नहि छलै, लेकिन अखन चुनौती बनि गेल छै जे आरजेडी समीर महासेठ हैट्रिक मारे पर पूरा दाव मारि देने छथिन। लोक कहि रहल छथिन जे ओ हैट्रिक मारि देथिन, तऽ केना एहिके अहाँ अथी कऽ सकै छी? देखू, हम सब 15 में एहिठाम से हारि गेलियै, तऽ ओहि समय नीतीश कुमार जी और आरजेडी के गठबंधन रहै। हम सब चुनाव हारि गेल। 20 में हमर सबके बॉलरे कमजोर रहा। बॉलरे कमजोर रहा, तैसे हमर ओ विकेट आउट छक्का भऽ गेल। मारि देला। अच्छा, छक्का मारि देला। एहि बेर एहन बॉलर एलक उगली फॉल फेंके वाला, ओ हैट्रिक नहीं लगबेते, हम सब हैट्रिक लगा देबै के बाद। एहन एक बॉल में, फर्स्टे बॉल में वो क्लीन बोल्ड भऽ जेतै क्लीन बोल्ड भऽ जेतै। महागठबंधन के उम्मीदवार। अच्छा, की कहबै सर, एहि बेर अहाँके लेल खास कऽ के मधुबनी विधानसभा बहुत चुनौतीपूर्ण छै। हमरा लग कोनो चुनौतीपूर्ण नहि है। जे हमर अति लोकप्रिय सांसद के आशीर्वाद के हमरा मिल रहल है, तऽ हमरा कोनो चुनौतीपूर्ण नहीं लागि रहल है। लगातार जैसे हमरा जे जन समर्थन मिल रहल है एनडीए के तमाम घटक दल के माध्यम से और अपना दल के माध्यम से, तऽ हमरा कोनो चुनौती नहीं लागि रहल है। अब सब प्रक्रिया पूरा भऽ गेलै, अब मैदान में उतरबै, जनसंपर्क पे उतरबै, लगातार उतरबै। आदरणीय उपेंद्र कुशवाहा जी तऽ कहबे केलथिन कि तऽ हम ओनाहिते अभी एलहुँ, हम लगातार 2 दिन 4 दिन 5 दिन रहि कऽ स्थानीय सांसद के साथ गाँव गाँव तक हमसब जेबै और आशीर्वाद लऽ कऽ रहबै। संयुक्त दुनू आदमी अखन संयुक्त रूप से खड़ा छै और एकटा प्रश्न दुनू आदमी के कॉमन छै जे एतऽ किसान, मधुबनी जे छै से किसान प्रमुख छै, एतऽ किसान के सिंचाई उपयुक्त नहि भऽ रहल छै। एतऽ अहाँके बहुत रास एहन एहन मुद्दा छै, जेनाकि एयरपोर्ट के बात करबै, एयरपोर्ट के सड़क जे छै से अखन जेबै तऽ बालू के खदान बनि गेल छै, मतलब ओ पूरा रोड उठि रहल छै। एहन एहन बहुत रास मुद्दा छै, तऽ ई विकास के मुद्दा पर अहाँ की कहबै? अहाँके विकास की के विचार पहले ही छै? हम कहलियै अपना भाषण में और लोकप्रिय सांसद जी सेहो कहलथिन है, अपन विधायक नहीं होने के कारण जते केंद्र सरकार के योजना छै चाहे बिहार सरकार के योजना छै, ओकर क्रियान्वयन सही रूप में नहीं भऽ रहल छै, लेकिन नीति नियति दुनू में खोट छै हुनकर, जे ताहि कारण नहीं भऽ रहल है। जब अपन विधायक होते, अपन जनप्रतिनिधि होते और स्थानीय सांसद जी के दिशा निर्देश में, तो जतेक समस्या छै, और एयरपोर्ट के बात तो शुरू से बात भऽ रहल है, मधुबनी एयरपोर्ट के डेवलप करे के, जैसे तो ऑलरेडी नीतीश जी ने कह देलथिन है जे, तऽ निश्चित रूप से और भी विकास होते। आ जतेक समस्या समस्या हमसब सब जनै छियै। समस्या के निदान केला नहि भेलै ओहो जनै छियै। बहुत सारा मैटर स्टेट मैटर होइ छै, बहुत सारा स्थानीय सांसद छथिन, हुनकर सबके राष्ट्रीय केंद्र के जैसे नीति होइ छै। तऽ चूँकि विधायक अपन नहि छै, हुनकर नियति सही नहि छै, नीति सही नहि छै, नहि ईमानदारी छै, ताहि कारण समस्या सब आ रहल है। तऽ ओ सब समस्या के निदान करबै, यहाँ के जनता से आशीर्वाद लऽ के जेबै। और 5 साल तऽ बहुत होई, 2 साल में लोकसभा के लोकसभा सांसद जे छथिन हिनकर जैसे नेतृत्व में सब समस्या के निदान करबै। सर, आखिरी प्रश्न, और आखिरी प्रश्न एकदम कही तऽ एतऽ समीकरणीय बात आबै छै। और अहाँके एनडीए कार्यकर्ता बहुत आदमी अहाँके निर्दलीय उम्मीदवारी के घोषणा केलखिन, जाहिमे 2-3 आदमी करवा लेलखिन, तऽ कतौ ने कतौ वोट कटिंग के बात सेहो आबि जेतै, तऽ एतऽ फेर केना अहाँ मैनेज करबै? नहीं पड़ना है कोई चक्कर में, कोई नहीं है टक्कर में, तो उस सब चक्कर में मत रहिए। सब जनता समझती है, कोई कितना भी खड़ा हो जाए, बीजेपी एनडीए का जो कुनबा है उसके सामने कोई कुछ नहीं है। जिसको मन करे, लोकतंत्र है, खड़ा हो, उनका अधिकार है, लेकिन जनता यहाँ की बहुत समझदार है कि एक भी वोट बर्बाद